जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी एखन जागू मैथिलमे, हम शिवम कुमार चौधरी। दरअसल जे जगहपर उपस्थित भेल छी ई कोनो शहर नहि छियै। जे जगहपर एखन हम सब उपस्थित भेल छी ई कोनो शहर नहि छियै, ई दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखण्डक हरिपुर पंचायत छियै, जाहिठमा पंचायत स्तरसँ जे व्यायाम करैके लेल, एक्सरसाइज करैके लेल जे छै से इक्विपमेन्ट जे एलैए सरकारके तरफसँ, तकरा एहिठमा स्थापित कयल जा रहल छै, जाहिसँ ग्रामीण सबके भिनसरके या बच्चा सबके व्यायाम करैमे, एक्सरसाइज करैमे कोनो प्रकारके दिक्कत नहि होइन। सहभागीके कहबनि कनि नजदीकसँ आबथि आओर अपने सबके हम देखेबाक प्रयास करब जे एहिठमा जे इक्विपमेंट सब जे सरकार द्वारा एलैए तकरा सबके, चूँकि ई चीज जे छै से हमरा सबके आओर एखन तक बेनीपुरमे कतहु देखऽके लेल नहि भेटल हन। वएह चीज हम लगातार देखेबाक प्रयास करब। देख रहल छियै जे ई सरकार द्वारा जे ई सामान सबके, चूँकि ई पहिल बेनीपुर, पूरा बेनीपुर प्रखण्डमे हमसब विभिन्न जगह घुमै छी, विभिन्न जगह देखै छी, विभिन्न जगहसँ जे छै से ग्राउंड रिपोर्ट सीधे करै छी, ग्राउंड रिपोर्टिंग करै छी, लेकिन ई पहिल एहन जगह देखायल हन जाहिठमा एहि प्रकारसँ देख रहल छी अहाँ सब जे पूरा तैयारी कयल जा रहल छै। एकर चार दिवाली करणके भऽ रहल छै, मजदूर राजमिस्त्री सब एखन काज कऽ रहल छै। एकटा जे बिहार सरकारके सुन्दर सन योजना छै तकर ई सुन्दर सन जे छै से धरातल परमे एकर जे लाभ भेटबाक चाही व्यक्तिके, आदमीके जे लाभ भेटबाक चाही, वएह परमे काज चलि रहल छै, लगातार निरन्तर काज चलि रहल छै। लेकिन हम तकर बीचमे ई देखेबाक प्रयास करब जे पूरा बेनीपुर प्रखण्डमे एखन तक एहि प्रकारके कतहु व्यवस्था नहि कयल गेलैए, व्यवस्था कि ओकर नींवो नहि राखल गेलैए, लेकिन एहिठमा बहुत हद तक काज सम्पन्न भऽ गेलैए। उम्मीद करै छी जे अगिला महीना तक जाइत जाइत एहिठमा आदमीके व्यायाम करनाइ, एक्सरसाइज केनाइ शुरुआत भऽ जेतै, चालू भऽ जेतै। ई सुन्दर सन काज जे हरिपुर पञ्चायतके मुखिया जी छथि हुनका द्वारा करवायल जा रहल छनि। मुखिया एहिठमका छथि श्रीमती फिरोजा खातून जी, जे लगातार प्रखण्ड स्तरपर जतेक भी काज होइ छै ताहिमे निरन्तर जे छै से ओ अग्रसर रहै छथि, अर्थात आगू रहै छथि, काज कोनो भी होइ। ई जे जगहपर हमसब छी अहिया हरिपुर पञ्चायतके अहियापुरी गाँव छियै आओर एहिठमा ई सुन्दर सन निर्माण भऽ रहल छै जिमके। ई बिहार सरकारके द्वारा ई आयोजना छलैए। हालाँकि एखन तक एहिठमा जे छै से हम कतहु भी मानि लिअ ओ राशिके बोर्ड नहि देख रहल छियै, लेकिन काज चलि रहल छै। जँ हमर ई वीडियो माननीय मुखिया जी देख रहल छथि तऽ हुनकासँ आग्रह हमर रहत जे एहि योजनाके की केना फंडिंग छै, सूचना पट्ट जे होइ छै सेहो लगा दी तऽ अधिक बढ़िआँ रहतै आओर पारदर्शी रहतै। चूँकि जनताके बीच सब किछु रहतै तऽ ओ बढ़िआँ रहतै। लेकिन हम ई देखेबाक प्रयास करब जे ई एहि प्रकारक नजारा जे छै से हमरा सबके बेनीपुर प्रखण्डमे कतहु नहि भेटल हन, जखन कि प्रत्येक पंचायतके जे छै से ई पूरा इक्विपमेंट मुहैया करायल गेलैए। सब मुखिया जी पछुआयल छथि, आओर किएक नहि पछुआयल रहता, किएक नहि? चूँकि हुनका सबके तऽ काजसँ मतलब रहै नहि छनि, सिर्फ आओर सिर्फ एक दोसरके लड़ाबैके पाछू सब गोटा रहै छथि, चाहे केओ भी मुखिया जी रहथि। आओर जे काज केनहार मुखिया छथि, पञ्चायतके मे जे काज करै छथि, से लगातार अपना काजके पाछू अग्रसर रहै छथि, जकर ई जीता जागता एकटा उदाहरण अइ अहाँ सबके बीचमे, जे देखिए रहल छियै जे सुन्दर सन काज भऽ रहल छै। एहिके सङ्ग एकटा अहाँ सब गोटासँ निवेदन करब, जँ अहूँके गाममे एहि प्रकारक नीव राखल गेल हन तऽ कमेंट बॉक्समे अवश्य बताबी। हमसब ओहो जगहपर पहुँच कऽ ओहि जगहके जे वास्तविकता छै से सब गोटाके देखेबाक प्रयास करब। लेकिन ई जे सराहनीय काज भऽ रहल छै, ई सुन्दर सन जे हरिपुर पञ्चायतके मुखिया जी द्वारा करवायल जा रहल छै, ई सचमे जे छै से प्रशंसनीय काज अइ। चूँकि फण्ड तऽ बहुत आबै छै, लेकिन मुखिया जी जे छै से जनताके पतो नहि चलऽ दै छथिन जे कोन फण्ड आबै छै आओर की होइ छै। एकर जनता, आम जनताके जे छै से पतो नहि चलि पाबै छै। लेकिन ताहि सबके पाछू छोड़ैत हरिपुर पञ्चायतके मुखिया जी जाहि प्रकारसँ ई काज कऽ रहल छथि, ई सचमुच जे छै से सराहनीय काज अइ। आओर जँ अहूँ सबके गाममे एहि प्रकारक काज भऽ रहल अइ तऽ अवश्य कमेंट बॉक्समे बताबी, या हमर मोबाइल नंबर अहाँके स्क्रीनपर ओहिना चलि रहल हैत, ओहि नम्बरपर फोन कऽ कऽ अवश्य हमरा सबके बताबी। हमसब ओहो जगहपर मे उपस्थित भऽ कऽ आ ओहि जगहके जे वास्तविकता छै तकरा अहाँ सबके बीच रखबाक प्रयास करब। ताबत तकके लेल जय मिथिला, जय हिन्द।